आबे तो आबे लेट भेलै, घरे में लेट चली भऽ गेल। उ बकरी सबके घास सब दिअ लगलियै ने, ओहि दुआरे लेट भऽ गेलै। हम कहली सब जल्दी एते, जल्दी एते। जल्दी केला? कैला पहरेदारी नहीं करैत रहे हो? पहरेदारी? हाँ। के? बाप बेटा दुनू पहरेदारी करैत रहे हो। हाँ, ओकरा दुनू के बात छोड़ ना, जेने बाप तेने बेटा बिगड़ल। बिगड़ल तो है गे। ओहि दिन हम अकेले आयल छलियै, आइ तऽ तू दुनू गोरा छीटे छे। ओहि दिन हम अकेले आयल छलियौ। तो कथी भेल? और बेटा आयल छलौ। कथी कथी? बेटा देख लेलको हमरा साथ तोरी। हाँ। बुझौसा की कहू, हमरा एते बात सुनल के, एते बात सुनल कथी ला? कहै छलै एगो चुम्मा दे। बजर खसुआ के मारली नहीं? मारलिए नहीं कि ओकरा एते मार खियली। हमर हाँ। भैया आइन मौका पर अथी बस पर चलि आले एहि मौका पर, बुझले? ए भागे मारी खिले, टंगरी तोड़वा दीते। तंदूरी की कथी कथी तोड़ेलिए हे, पहले हमरा डर लगैत रहे कि कहूं ऊ नहीं तो ओकर बाप चलि लेले तो। ए तीन कोई छे। तीन कोई कथी रे गे? ओकर बेटा तो तैयो मूर्ख बना देली, ओकर बाप तो आरो रा रे रा एक नंबर के। जल्दी कर। चल ओहि जगह तोड़ के दुनू बाप बेटा के एक दिन ना पकड़ के पूर देवे। दूर ओकर तीन कोई मिलकर छोड़ दे ओकरा। ओकर बाप पर रा रे रो। रा रे तो ओकरो के ठीक कर देवे। नहीं, रार तो है, ओहू से बेसी की कहू, जेना ओकर मुंह छै से यमराज हमरा बुझाइत रहे। मुछे में आग लगा दे। गे, तू सब नहीं चीनी छे उ बुढ़वा के, उ एक त लाला पर अच्छी छोरा बुढ़वा है। कितने खराब है। ओकरा देखी त हमरा देह भुलक जाए, सिहर जाए की कहू। कते खराब है कि चोटी हद कर देले। बहुत लबड़ा है त, एकदम कैरेक्टर के ढीला आदमी है उ। ओहन आदमी के ना गांव में नंगा के के घूमबे के चाही। से तो है, आप कथी ओकर मुंह छे देखी सब डरा जाए। से तो हाँ, मुछे ओकर बहुत एक दिन, एक दिन के मुंह से झरका दे। हाँ, सुतल काले मुंह छे उड़ा दे। हाँ। नहीं नहीं, जल्दी तू सब जल्दी कर, हमरा उ बुढ़वा के भरोसा नहीं कखनो चाहिए। आती ताई धो देम। धो दे धो देबै। तोरे धो दे तो गे। ए ओते डराय जाइ छै देखी। ठेला में पड़ गेल छियो तैला। ठेला में पड़ ठीक क देबे, बुढ़वा के मुंह से झरका देबे, बेटो के सुधार देबे आ बाप बेटा के ते एते ओइ दिन मार खेली, राम धुलाई पड़ले ओकरा। बेटा के ते बेचारा वही में सुधार गेल होती बेटा। कांटे कांटे गेलो। वही में बेटा सुधारते आ बाप आप सुधारते। कांटे कांटे बाप आप रिएते गेलो की कहू, हमरा ते एते हंसी उठै छलै। किते गांव घिना देलकी, लेकिन हद पार कर देलकी। अब के है के है के भूत के के है भूत है क्या लगे के है के पिछाड़ी ये जल्दी तोड़ ना कनका पहिले, कनका तोड़, कनका तोड़ ना, बुढ़वा के मुंह पहिले। नहीं नहीं, तोरा बाप के खेत आउ गए। हाय, तोरा बाप के खेत आउ। त कथी करे ले? नहीं नहीं, हम पूछे छी तोरा सबके बाप के खेत आउ। तोड़ ले ले, हमरा सबके घर घर में बेटी पुतौ नहीं आवा। हाय त ये नकरा चौड़ी चट छिड़। नहीं नहीं, तू हमर साग तोड़बे, तोरे लागी रोपले छियौ। हैं? नहीं नहीं, ओहि दिन तू सब जे हमरा बेटा के जे उल्टे साग तोड़ला के उल्टे नाव के दैया के जे मार मार ले, क्या भागा की हम? हे, हम सब कुछो नहीं करी। अच्छा, कुछो नहीं कैली। अभियो तू सब हमरे खेत में छे आ कुछो नहीं करे छे। हैं? त कते साग तोड़ लेली? कहीं के साग त तोड़ ली। नहीं नहीं, हम पूछे छियौ तू सब चिल्ला के चिल्ला अपने बाप के। हां हां, एना मोच के ताव नहीं देना। अच्छा। ते भूल गए। वही दिन तू सब हमरा बेटा के कथी कहले? नहीं आय। कुछ, हम तो भैया भैया अच्छा, कह चली। भैया भैया कहे छी कहा दुनी? काली कन के साथ तोड़ दे। नहीं नहीं, ई कहता ई साग खेत में तोरे सबके लागी हम गोइ छी कि अपना खाए लागी अपना शौक से? हम सब तो अपने बच्चा बुच्ची छी ना आगे। हमर बच्चा बुच्ची नहीं छे, तू सब दुश्मन छे। केना के दुश्मन? हे, केना के वो ना के जवान ना लगो फेकना के बेटी कह दे छी हम। तोर बाप के नाम जाने है फेकना? जब बाप के कथी तोरा बाप के नाम जाने छी? हाँ। गे, ई तो तोर बाप के नाम जानी है। हाय हां, हमर बाप के नाम बेसी तू बाप बाप करी छा। हाँ। हमर बाप के नाम के ठीक है। ए, जे नहीं एकर बाप के नामे न लोग जाने छै। गे भदैया के बेटी ओत के छम छम करे छै। तोरो बाप के नाम जाने। गे गे ओकरे तोरा बाप के नाम जाने छै गरचुनी के बेटी। देखबे तू? सबके बाप के नाम मालूम है खा। जाइ छी अब सबके बाप के बांध के पंचायती में दंड करबो। हां, अपना तक पहनले से फाटल कुर्ता। हाथ लगाबे। आय, तू हमरे खेत पर है के हमरे हाथ लगाबे? नहीं तो हम कोनो कह जाइ छी ए, कथी कर जाबियो? एते गाड़ी बंद निकाल हमरा खेत में से। कहीं निकाल। हे, रोक ले के ना। निकालबे के ना निकालबे? गे चल गे मार चार गो छिमी तो ए ये मागे भदैया के बेटी चार गो छिमी कह दे छियौ नहीं चार गो से चार गो कथी ये छुए न देबौ नहीं चार गो से एको नहीं चल गे कहै छी जे ये ये एकरे सबके लागी लोग खेत में खेसारी रोपै छै। बाप के कहू कि ना कीन देते 4 बीघा में आ खेसारी वंगरा वंगरा के तोड़त। एके न जानिए 4 गो गाँव में हमरा ये हमर मोछ देखे देखे आयल ज्ञान परमान बेहोश भऽ जाइए। आ कहै छी जे हमरा खेत में अभी देखते देखते, अरे दादा रे दादा, ई छौरी सबके भदैया के बेटी पूरे खेत देखते देखते ए बच्चा मटर के जे तोड़ के केना मुड़ी हिल गेल। आबे दे आई बाप के, जाके पंचायती बैठाबाऊ अब 551 रुपया दंड करबाऊ। हाँ, समझ जो, अभी कह दे छी पूरा गांव के लोग के, हमरा खेत में जे टपले ना तो टंगरी हाथ तोड़ देबो हम। हाँ, देखो तो, देखो तो, एकरे बाप सबके हम नौकर छियै आ तिल कुर्ती धार ले छी जे हमरा खेत में ढुकत आ साग तोड़त। कहै छी जे देखो तो पूरा साग के, मौसरी के, तीसी के, ई मटर, आहा। हे भगवान!